जय मिथिला। हम सरोज झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे आइ अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद मधुबनी के द्वारा जे छै से संत शिरोमणि रविदास स्मृति पर्व समारोह में सह सम्मान दिवस मनायल गेल और किछु बातचीत के बैठक कयल गेल। आ ई बैठक के मुख्य उद्देश्य की छल से जानकारी लै छी, अपने के परिचय देबै। बलराम पासवान, जिलाध्यक्ष, अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद मधुबनी। आजुक जे ई बैठक भेला और सह सम्मान दिवस मनायल गेल है, तऽ मेन बैठक के उद्देश्य की छल? आइ हम सबसे पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहाँ एहि कार्यक्रममे उपस्थित भेलहुँ, ताहिके लेल अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषदके तरफसँ अहाँ धन्यवादक पात्र छी। आइ हम संत शिरोमणि रविदास जी महाराजके स्मृति पर्व समारोह मनाबैत हुनका विचारधाराके जन जन तक पहुँचाबऽके संकल्प अम्बेडकर भवन मधुबनीमे लऽ रहल छी। सङ्गे सङ्ग हमरा समाजके जे प्रतिष्ठित व्यक्ति जे विभिन्न कार्यालयमे कार्यरत छलाह, हुनका हमसब सेवानिवृत्तिके बाद आइ सम्मान दिवसके रूपमे आइ सम्मान एहिठाम मिथिलांचलके पावन धरती पर केलहुँ हँ। आ प्रत्येक साल हमसब संकल्प लै छी जे एहि सम्मान दिवसके सम्मानपूर्वक हमसब मनायब, ओ संकल्पित आइ हमसब लऽ रहल छी। सङ्गे सङ्ग हमर जे अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद अइ, तकरा हमसब मधुबनीमे जिला स्तर पर, प्रखंड स्तर पर, अनुमंडल स्तर पर, पंचायत स्तर पर हम अपना समाज के कल्याण के लेल एकजुटता लायब, यह हमर एहि संगठन के आ एहि बैठक के, एहि कार्यक्रम के मुख्य उद्देश्य है। हमर नाम भेल राम सेवक पासवान, अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद के राष्ट्रीय उपाध्यक्ष और एहिठाम हमर गाम भेल बनौर, संत नगर पंचायत, झंझारपुर ब्लॉक। हम गाम आयल छलहुँ, जे रहै छी दिल्लीमे, ओहिठाम राष्ट्रीय स्तर पर मे ऑफिससँ सबटा काज होइ छै। तखन हमरा कुछ खबर मिलल कि एहिठाम जे छै आइके लेल जे छै सम्मान समारोह भऽ रहलैए, तऽ हमरा जिलाध्यक्ष साहबसँ बात विचार भेल, तखन जे कहलियै नहि हम आयब एहिठाम। आइ हमरा बहुत खुशी मिल रहल अछि कि मधुबनीके जिला अध्यक्ष साहब जे एहिठाम प्रोग्राम रखलथि हँ, ओहि लऽ कऽ हमरा समाजके बहुत आगाँके लेल सोच भऽ रहल अछि। और एहिसँ सम्मानित एहि लऽ कऽ केलखिन हँ कि जे जाहिठाम जाहि स्थानपर छलखिन, आइ ओ रिटायर भेलथि हँ, चाहे कार्यरत छथि, हुनका सम्मान केलखिन तऽ हुनको मनोबल बढ़ि रहलैए और हमरो बहुत खुशी भऽ रहल है। हमरा बहुत अन्दरसँ प्रोत्साहन एकदम खुशी भऽ रहल है कि हम की एकर व्यक्त कऽ सकै छी। और एहि लेल जे छै से हम जिलाध्यक्ष साहबके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि कि अहाँ अपने जे छै से बहुत बढ़िआँ कार्यक्रम रखलहुँ और एहिना आगाँ चलैत रहै। जाहि हिसाबसँ अखन मधुबनी जिला अध्यक्ष साहब छथि, हमहूँ दक्षिणी पूर्वी जिला अध्यक्ष छलहुँ दिल्लीके अन्दर, मेहरौली जिला अध्यक्ष, लेकिन हम घर घर जाकऽ ओहिठाम तऽ बहुत दयनीय हालत छै, झुग्गी झोपड़ीमे जे हमर समाज रहै छथि हुनका लेल उठाबऽके लेल बहुत प्रयास केलहुँ। हम जे छै 2 साल जे छै गली गली नाला कुचला किछु नहि समझिकऽ सब जगह जाकऽ हम जे छै सबके जे छै अपना ओहिठाम जे छै एड केलहुँ, एकटा रजिस्टर बनेलहुँ आ ओहि रजिस्टरसँ हमरा अनुभव भेल कि हमर समाज कतऽ पिछड़ल छथि आ कतऽ किछु आगाँ भेल छथि। ताहि लऽ कऽ जे छै से हम बहुत बढ़िआँ काज केलियनि। जखन 2 साल हमर जिलाध्यक्षमे पूरा भऽ गेल तऽ 2 साल परमे जे छै चुनाव होइ छै ओहिठाम, तखन जे छै एहि हिसाबसँ बैसल छलहुँ तऽ चेयरमैन साहब बगलमे छलाह और चुनाव जे हुअ लगलै तऽ हमरा बाँहि पकड़िकऽ उठा देलखिन। हिनकर हम मतलब काज देखलखिन, हम रजिस्टर देखलियनि तऽ कहलखिन नहि एहिसँ बढ़िकऽ आइ तक हमरा जीवनमे केओ जिलाध्यक्ष काज नहि केने छल, अहाँ जिलामे नहि रहैवला छी, अहाँ जे छै राष्ट्रीय स्तर पर आउ। तऽ हमरा जे छै 2 साल परमे चुनाव होइए जिला स्तरके कि चाहे राष्ट्रीय स्तरके, ताहिमे तीसरा बार जे छै से हमरा राष्ट्रीय उपाध्यक्षमे चुनाव भेल। ताहि लऽ कऽ जे छै से अपने सबके हम बहुत आभारी छी। नाम छी देवनारायण राम, अनुसूचित जाति जनजाति कर्मचारी संघ मधुबनी जिलाध्यक्ष। आजुक सम्मान दिवस जे रविदास स्मृति पर हुनके उपलक्ष्यमे भेलै, तऽ की कहऽ चाहबै? जेना संत शिरोमणि गुरु रविदास जी महाराज जे उक्ति हमरा सब समाजके देने छथि, जे उपदेश देने छथि, ओहिके हूबहू आइ देखबामे भेल हँ कि भाइ सही समाजके समरसताके से विचारधाराके जे हेबाक चाही, जे सब समाज एकजुट भऽ कऽ अपन विचारधारासँ समाजके आगू बढ़ाबै, एहिके आइ प्रदर्शन भऽ गेल। आइ हम बहुत गौरवान्वित छी कि आइ संत शिरोमणि गुरु रविदास जी महाराजके जयन्तीके उपलक्ष्यमे अखिल भारतीय दुसाध कल्याण परिषद जे काम केलथि, बहुत सराहनीय कार्य केलथि। आ हम आशा करै छियै सबसे जे कि एहि तरहके हेबाक चाही और सबमे एहिसँ की हेतै, समाजमे समरसता कायम हेतै और एहि विचारधारासँ आगू लोक बढ़तै। धन्यवाद। घनश्याम पासवान। आजुक ई जे सम्मान दिवस मनायल गेल, ओकर जे सम्मान दिवस है जे पुण्यतिथि संत शिरोमणि रविदास जयंती के अवसर पर बलराम बाबू के द्वारा जे अखिल भारतीय अनुसूचित जाति कल्याण परिषद के जे अध्यक्ष छथि, हुनका साथ मनायल जा रहल छै। हुनकर बहुत अहम भूमिका छै। शोषित, वंचित, दलित, पीड़ित समाजके एकटा सम्मान एहि अवसर पर देल जाय, ओ केना सम्मानित कयल जेतै, हुनका मनोबलके केना बढ़ायल जेतै, ताहिमे हिनकर बहुत बढ़िआँ योगदान रहलै हँ। आओर हमसभ एहिके लेल बहुत कृत संकल्पित छी जे ई सम्मान समारोह हर साल मनायल जाय आओर संगठित भऽ के जे पीड़ित छै, जे वंचित छै, ओकरा जे छै से न्याय भेटै। कल्याण परिषद समिति मधुबनी जे छै के द्वारा जे छै से संत शिरोमणि रविदास के स्मृति पर्व के त्योहार के दिन जे छै से सम्मान दिवस के रूप में मना हुनका पथ पर चलै के जे छै से ई सब संकल्पित लेलथि है आओर एहिना जे छै चलैत एलथि है आओर चलैत रहता। धन्यवाद।